परिचय देबै। हम बौआलाल मण्डल, मुख्य पार्षदके, नगर परिषद मुख्य पार्षदके प्रत्याशी छी। आ चुनाव बहुत नजदीक भऽ गेलै, आ केहन तरहके रिस्पॉन्स मिलैए क्षेत्रमे? क्षेत्रमे बहुत बढ़िआँ हमरा जनताके सहयोग यऽ सवर्णसँ। की मैनिफेस्टो छै अहाँके, की रणनीति? आशा नहि, विश्वास अइ जे जन जे जन सलाब देख रहलियै हन, एकत्रित भऽ रहलै हन हमरा तरफ। जीत के बाद की सब करबै, की मैनिफेस्टो है, की रणनीति है? जँ जनता हमरा भार दै छथि, चुनै छथि, आशा नहि विश्वास अइ चुनता, तऽ पहिल काज हमर रहत शिक्षा। शिक्षापर बड्ड बेसी हमर जोर रहत। मॉडल इसकुल बनै, नीक शिक्षा होइ, जे प्राइवेटमे पढ़बऽके आवश्यकता नहि पड़ै। दोसर अइ जे मुख्य सड़कके नाला बनायल जाय, जे नगर परिषद क्षेत्रक जे छै जल निकासी होइ, साफ सफाइ रहै, जे सुन्दर एगो नगर परिषद बनै। भ्रष्टाचार पर की कहबै? भ्रष्टाचार पर हमर ई रहत, अंकुश लगायब हम। जे विधि सङ्गत जे नियम छै ताहि अनुकूल चलब, ताहिसँ भ्रष्टाचार रुकतै। सब नेता क्षेत्रमे वोट मांगैत घड़ी लम्बा लम्बा घोषणा करै छै, केना जनता विश्वास करता जे अहाँ सत्य बाजि रहल छी? बात सत्य कहै छियै अपने, लेकिन हमर एकटा अलग पैटर्न नहि। हम जनसेवाके भावनासँ एलहुँ हँ। हम कोनो राजनीति व्यापारके माध्यमसँ नहि एलहुँ हँ। हम स्वच्छ राजनीति करै छी। हमर प्रयास रहत जे भ्रष्टाचारके नगर परिषद बेनीपुरसँ हम मिटायब। अन्तमे की सन्देश दिअ चाहबै जनता, क्षेत्रके जनता की कहऽ चाहबनि? हम इएह कहि रहलियनि हन जनताके जे बेनीपुरके नगर परिषदके जे कैटोगोरिया छै से हम अहाँ सबके धरातल पर उतारब, जे स्वच्छ नगर परिषद बनै, सारा जे सुख सुविधा छै से जनताके भेटै। इएह कामनाके सङ्ग हम जनतासँ नम्र निवेदन करै छियै। चुनाव चिन्ह हमर अइ 18 पर परबा छाप, 8 8 पर परबा छाप छै हमर, कबूतर छाप। ई इमरजेंसीमे सब किछुमे तैयार छथिन, बातमे विचारमे राति दिन सब किछुमे तैयार रहै छथिन। जतऽ जे कहलहुँ बौआलाल मण्डलके से काज केलखिन। एहि बेर हम अहाँ सब विचार लेने छियै जे हिनके विचार वोट लेने छै करबै। हिनके वोट देबै।